बुध दिन जनकपुर धाम के ऐतिहासिक धार्मिक धरोहर श्री जानकी मंदिर के विश्व संपदा सूचीकरण में सूचीकृत कराबऽ केना आगा बढ़ब विषय में बृहत परामर्श कार्यशाला गोष्ठी के आयोजना कयल गेल। जनकपुर धाम उप महानगरपालिका के किछु सहयोगी सब उप महानगरपालिका के आयोजना में ई गोष्ठी भेल बतौलो पर उप महानगरपालिका के प्रमुख लाल किशोर शाह गोष्ठी अपरझट भेल मात्र नहीं बतौलनि, कोनो ठोस योजना सेहो प्रस्तुत कर नहीं सकला। एक रिपोर्ट। बुध दिन जनकपुर धाम के एकटा होटल में जनकपुर धाम के भूत, वर्तमान आ भविष्य मानल जायवाला जनकपुर धाम उप महानगरवासी के सबसँ बड़का संपत्ति धार्मिक आ ऐतिहासिक धरोहर श्री जानकी मंदिर के यूनेस्को के विश्व संपदा सूची में कोना के सूचीकरण कयल जाय संबंधी बृहत परामर्श कार्यशाला गोष्ठी के आयोजन कयल गेल। मुदा ओ कार्यक्रम बिना ठोस योजना के जल्दबाजी में कयल गेल प्रश्न होइत अछि। जानकी मंदिर संबंध में गोष्ठी रहल रहितो जल्दबाजी में बैनर में जानकी मंदिर के तस्वीर समेत प्रिंट कर छोड़ल गेल छल त बैनर में जनकपुर धाम उप महानगरपालिका आ सुदृढ़ यूके एड उल्लेख रहल रहितो गोष्ठी के आयोजक के आ सहयोगी के औपचारिक रूप में नहीं खोलाओल गेल छल। कार्यक्रम एकदमै जल्दबाजी में भेल आ औपचारिकता के लेल मात्र भेल प्रमाणित करऽवला दोसर प्रमाण अछि स्वयं जनकपुर धाम उप महानगरपालिका मेयर लाल किशोर शाह देने ई अभिव्यक्ति कृपया ध्यान दऽ कऽ सुनल जाय। कार्यक्रम भी अपरझट आ गेल। जानकी मंदिर जेहन धरोहर के महत्वाकांक्षी विश्व संपदा सूची में कोना कऽ लऽ गेल जा सकैए जेहन महत्वपूर्ण विषय के बैसार में एकटा आयोजक आ तहु में जिम्मेवार पद में आसीन व्यक्ति बैसारे अपरझट राखऽ पड़ल कहनाइ कतेक गैर जिम्मेवार आ लज्जास्पद अछि ओहिना सोचल जा सकैए। कार्यक्रम भी अपरझट आ गेल जे छै से जनकपुर किया रहि गेल, धाम किया नहि भऽ सकलै। धाम तऽ छै, रामायण कालीन बात सबके एलियै एहिठाम जे हमरा सबके पहचान ओहिठाम से शुरुआत होबक छै, ओ हमर धरोहर। लेकिन हमसब जे एहिठामके दस्तावेज देखियै लेटर पैड से लऽ कऽ चाहे पत्राचार के अखनो जे पत्राचार होइ छै तऽ हमसब देखियै जनकपुर नगरपालिका 7टा नगरपालिका जे पहिले पहिले बनलै देश भरिमे तऽ ज्येष्ठ नगरपालिका मध्ये एकटा जनकपुरो छै। लेकिन कहल जाय जे एकरा प्रति अखनो विभेद छैहे जे उप महानगरपालिका छै। दशकों दशक से जानकी मंदिर विश्व संपदा सूची में कहिया पड़त से सपना देख रहल जनकपुर धाम उप महानगरवासी स्थानीय सरकार बनला के बाद आब किछु जरूर हैत कहि कऽ सोचने छलथि। संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान बनला के बाद बनल पहिल स्थानीय सरकार के 5 वर्षीय कार्यकाल के अंतिम दिस बुधदिन उप महानगरपालिका छलफल रखला के बाद सकारात्मक रूप में देखल गेल छल। मुदा शाह गोष्ठी में बिना ठोस कोनो योजना आ कोनो प्रतिवेदन प्रस्तुत भेला के बाद नगरवासी निराश बनल अछि। जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में ले जाके लागी कोनो इनकर मतलब नीति नहीं छै कि इनकर मापदंड में ले जाके लागी कि यूनिसेफ के कम से कम जे एगो दायरा छै उ दायरा में जनकपुर धाम के ले जाओ, ओहिसे कोनो मतलब नहीं। इनका तो एक एगो रूप ले रहा है कि कतऽ भ्रष्टाचारी हुई आ कोन जगह हम भ्रष्टाचारी करू आ केना हमरा कमीशन आबे, तैसे ई एगो डिगडिगिया मात्र बुझल के जे उदाहरण छै जे काल्हि खुना होटल में अपन आसो पासो के न कोनो वैज्ञानिक रहे, न कोनो विद्वान रहे, न कोनो ओहिमे जे एगो मतलब एहि जनकपुर के एगो धरोहर के रूप में जे व्यक्ति से रहे, आसो पासो के उ भत्ता खाए के एगो बहाना से मात्र और मात्र एगो जनकपुर वासी के देखाबे लागे कि हम विश्व संपदा सूची में ल जाए के प्रयास करै छी। ई जनकपुर मेयर के प्रयास से ई डिगडिगिया बजा कर एतऽ के सामाजिक आ युवा अगुआ सबके समेत कार्यक्रम में नहीं बजाओल गेल छल। कतेको गोटे यूके एड के समेत सहभागिता रहल ओहि गोष्ठी में किछु अगुआ सब बाहेक मेयर शाह अपने नज़दीक के आ परिवार के आदमी सबके उपस्थित मात्र करा कऽ नाम के लेल मात्र कार्यक्रम कयने आरोप लगबैत छथि। से नहीं बुझाइ छै जे ओ जानकी मंदिर के लेल भेल रहे, ओ विशुद्ध रूप से बुझाइ छै मेयर साहब अपन बेटा भतीजा भगिना लगायत जते हुनकर यस मैन सब छै ओ यस मैन सबके राखि कऽ एकटा खाना पूर्ति करऽवला टाइम पास करऽवला कार्यक्रम मात्रे आयोजना कयल गेल रहे। जनकपुर के जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में लऽ जा से पहिले जनकपुर के केना व्यवस्थित करबी ओ रोड मैप कतऽ छै। एहि 4 वर्ष में लाल किशोर शाह मेयर लाल किशोर शाह के रोड मैप कथी, योजना कथी, कोन योजना के अंतर्गत ओ जनकपुर उप महानगरपालिका में कार्य कऽ रहल छै ओ देखाई नहीं दऽ रहल छै। आ कखनो अहाँके जानकी मन्दिरके देवाल तोड़िकऽ सड़क विस्तारके नामपर देवाल तोड़िकऽ संकुचित करऽके काज करै छथिन आ कखनो अहाँके पब्लिकमे आबल है कि हम जानकी मन्दिरके लेल एते सोचै छी कहि कऽ। ई नौटंकीके अलावा गोष्ठीमे कोरम पुरियाबऽके लेल आ औपचारिकताके लेल मात्र मेयर एहन काज केने हुनका सबके आरोप अछि। जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे मुख्य प्रतिपक्षी रहल नेपाली कांग्रेसक नगर सभापति मनोज कुमार शाह एहन विषय सबमे स्थानीय सरकार ठोस योजना आ प्रतिवेदन सहित प्रस्तुत होबऽ पड़बाक आ बैसारमे सर्वदलीय उपस्थित कराबऽके साथ साथे सर्वदलीय सहमति समेत खोजऽ पड़बाक आवश्यकतामे जोर देलनि। मात्र एकटा कारण छै जे डेवलपमेंट के जतऽ बात अबै छै ओतऽ सर्वदलीय बात नहि होइ छै। एहिठाम सर्वदलीय प्रतिबद्धता होइ, ओ जानकी मंदिर होइ, जनकपुर के एयरपोर्ट होइ, राजर्षि जनक विश्वविद्यालय होइ। एकटा मित्र लिखलखिन कि जनकपुर अगर रीजनल एयरपोर्ट बनै छै तऽ की दिक्कत छै, यदि जनकपुर में आउटर रिंग रोड बनै छै तऽ की दिक्कत छै। जनकपुर में जहन राजर्षि जनक विश्वविद्यालय अखन अष्टापद के बात एलै जे ओहिठाम डिबेट हेतै विद्वान सबके बीच, लेकिन जे हमरा सबके बीच अखन आयल राजर्षि जनक विश्वविद्यालय और पत्र छै, ओ शिक्षक आंदोलन करै छै या नहि करै छै ओहि विषय पर, जेना 63 के आंदोलन में सब दल के मिलाकर एकटा संवाद समूह है और संवाद समूह की करै छै कि सब बात के सब ग्रुप के स्टेक होल्डर सबके बीच संवाद करै छै। जो ई संवाद भऽ कऽ राजनीति होइ छै की दिक्कत छै। गोष्ठीमे जानकी मन्दिरक प्रतिनिधि सहायक महंत राम रोशन दास वैष्णव समेत एहन काज करबाक लेल ठोस योजना आ मास्टर प्लान के साथ जनकपुर धाम के विज्ञ सब सहित अगाडि बढ़ऽ पड़बाक धारणा रखने छलखिन। अखन टाइल्स लगलै, एहिसँ पहिलो 52 सालमे टाइल्स रहै फेरल गेल। कोटा स्टोन टाइल्स लागल रहै 2050-52 मे, ओहि टाइमसँ पहिले एकटा रेड स्टोन रहै। सर्वप्रथम जे छै से एकटा मास्टर प्लान के वे में जनकपुर के विकास है और उ नगरपालिका से जे छै से एकटा विज्ञ सबके राखि कऽ संपूर्ण लोक के जमा कऽ के एकटा प्लान बनि जाय। एक बेर फेरसँ इएह कहल जा सकैए जे जनकपुर धाम के भूत, वर्तमान आ भविष्य आ हरेक चीज मानल जायवला धार्मिक ऐतिहासिक धरोहर श्री जानकी मंदिर के यूनेस्को के विश्व संपदा सूची में सूचीकरण संबंधी छलफल आ विमर्श अपने में बहुत सकारात्मक पहल कदमी रहल रहितो मंदिर के विश्व संपदा सूची में पहुँचाबऽ के लेल ओहि काज के आधार तय करऽवला प्रथम आधिकारिक निकाय स्थानीय सरकार ठोस योजना के साथ एहन विमर्श सबके उपलब्धिमूलक बनाबऽ आवश्यक अछि, नहि तऽ एहन विमर्श सब निरर्थक साबित होइत जाइत रहत। आशा करी संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक संविधान के बाद जनता पौने तीनू तह के सरकार के सक्रियता आ क्रियाशीलता तहिना उचित पहल कदमी के साथ हमरा अहाँ सभक सभक धरोहर श्री जानकी मंदिर जल्दी से जल्दी विश्व संपदा सूची में सूचीकृत होइक। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।